प्रशांत झा। अहाँ सब देख रहल छी मिथिला प्रगति लाइव। अखन छी हम अपने के लाइव देख सकै छी। अपने के लाइव राति नहि छी, अखन राति लाइव टाइम भऽ रहलै अपने के एक दस बाजि कऽ 4 मिनट। मिथिलावासी, अहाँ सब की कहबै, ई पेज पर वीडियो अखन नहि डालि रहल छी, कियाकि किछु कारण छै पेज ई यूट्यूब चैनल पर, ताहि दुआरे हम अखन नहि डालि रहल छी। आ जे भी हमरा क्रिएटर केओ मिलै छथि, हुनकासँ सम्पर्क करै छी आओर ई असुविधाके हम ठीक करबाक कोशिश कऽ रहल छी। अपने सब सपोर्ट करियौ मिथिलावासी, अपने सब सपोर्ट करू। अपने सबके मिथिला प्रगति चैनल केहन लागल आ नाम केहन लागल, सेहो कमेंट एक बेर जरूर करबै जे नाम सही छै। एहिपर जे एहन वीडियो कंटेंट आबि रहल छै, तऽ न्यूजो बना सकै छी या नहि बना सकै छी, अहाँ सब एक बेर अपने बता बताउ। मतलब अपनेक मिथिलाक वासीसँ अनुरोध जे लाइवमे जुड़ी।